नमस्कार, जय मिथिला। हम कमलकान्त मिश्र मुम्बई बिरारमे रहै छी। हमरा हाथमे एखन मैथिल पुनर्जागरण प्रकाश नामके मैथिल अखबार अछि। बड़ा गर्वके महसूस भऽ रहल अछि जे आइ हमरा मिथिलामे कि मिथिलासँ प्रकाशित मुम्बईमे हम ई मैथिली अखबारके हम देख रहल छी। एखन तक मैथिलीमे एहि ढङ्गके अखबार नहि आयल आओर ई हमरा सब मिथिलावासीके लेल बड़ा ही गौरवके बात अछि जे ई अजय नाथ झा शास्त्री जीके सहयोगसँ आओर धर्मेन्द्र जी ई सब काफी मेहनत कऽ कऽ ई मैथिल पुनर्जागरण प्रकाशके अखन तक 11 महीनासँ एकरा जीवन्त बनेने रखै छथि। हम इएह आशा करब आओर हम शुभकामना दै छियै जे ई जे मैथिल पुनर्जागरण प्रकाश छै ई दुनू दिन बढ़ैत रहै, लेकिन ई तखन बढ़तै जखन कि अहाँ सब मिथिलावासी एकरा नीक जकाँ सहयोग करबै। ई अपन मिथिलाके आन बान आओर शान अइ, ई मिथिला लिपि अइ, ई अपन सबके मातृभाषा अइ। एकरा सब आदमी अहाँ सहयोग करियौ ताकि ई जे छै से सालो साल एहिना चलैत रहै। ई हमरा आबऽवला बच्चाके भविष्य अछि। ई अहाँ नहि बुझबै जे मैथिली की छै। मैथिली हमरा सबके संस्कार अछि, मिथिला हमर शान अछि, मैथिल मधुर भाषा छै। ई तखने सम्भव छै जखन कि एहि ढङ्गके पत्रिकाके अहाँ सब आदमी सहयोग करियौ आओर मैथिली बाजू, मैथिली सीखू आओर मिथिलाके लेल सब आदमी समर्पित रहू। बहुत बहुत धन्यवाद।